जय मिथिला, जय जय मिथिला। आइ कोहबर या कोबर घर जे कहि लियौ ओहिपर बात करै लए एलहुँ हेँ। संजू दास जे प्रख्यात कलाकार पेंटर छथि, बहुत किछु जनैत हेबनि। हुनकर एगो आर्टिकल आलेख छलनि हेँ फेसबुक पर, किया एते महत्वपूर्ण अछि मिथिलामे कोहबर। आब नयका तुरियाके धियापुता सबके जे देखै छै कि रातिमे बियाह भेलै आ भोरे चलि जाइ छै, ओकरा सबके लेल कोबर कते महत्वपूर्ण छै पता नहि, लेकिन जे अपन संस्कृति सभ्यता विचार परम्परा लोक रीति रिवाजमे रचल बसल छी आओर मिथिलाके छी, एहन कोनो घर नहि छै जतऽ कि कोबर नहि छै। पेन्टिंग बहुत कपड़ामे बनाकऽ कागजमे बनाकऽ सब रखै छथि आओर विवाह भवन सबमे बियाह दान होइ छै, किछु घण्टाके लेल विवाह भवन होइ छै बुक, ओहियोमे कोशिश रहै छै कि ई परम्पराके निर्वाह कयल जाय, वर कनिआँके 5 मिनट लए कोबर घरमे जरूर राखल जाय। तऽ ई जे संजू जी जे आलेख लिखलखिन से हम पढ़ऽ चाहै छी, हम लऽ कऽ आयल छी, कनि पढ़ै छी, आनन्द आयत अहूँ सबके। मिथिलाके संस्कृतिमे कोहबर एकटा एहन घर मानल जाइत अछि जाहिमे देवता पितर नव बियाहल जोड़ाके आशीर्वाद दै छथिन। मिथिलामे वर कनिआँके मधुर मिलनके लेल जे घर सजायल जाइ छै तकरे नाम कोबर घर या कोहबर घर छै। परम्परागत रूपसँ कोहबर घरेमे वर कनिआँ 4 दिन तक तऽ कमसँ कम रहिते छलखिन हेँ, तऽ ओकर सजायल जाइ छलै बहुत पहिलेसँ। कोहबर घरके चारू कोनामे नैना जोगिन बने छलैए आर बीचमे जे जकरा पूजा स्थल मानि सकै छी ओतऽ कोहबर बनै छलैए, चित्रकारी होइ छलै कोहबरके। परम्परा एलै शुरूसँ मिथिलामे एगो विधकौरीके लिखने छथिन संजू जी। आ ई विधकौरी जेना कनिआँ छथिन तऽ लड़की छै, घरके बेटी छै तऽ भौजी, बड़की बहिन, लड़कोके भौजी या बड़की बहिन या जे कोइ नजदीकके, एहन विधकौरीके जे रोल छै, भूमिका छै, बड़ा जबरदस्त छै। कोहबर घरमे वर कनिआँके प्रवेश करबैवला विधकरी होइ छथिन। विधकरीसँ कनि बात सब विचार सब जे वर कनिआँके खुलल हेबाक चाही, ताहि ढङ्गके मानसिकता छै जे कहि सकी पाहुन कनि हमर जे बुच्ची अइ, धिया अछि से कम बुद्धिके छै, ठीकसँ प्रेम करबै, ठीकसँ बात करबै, एहि ढङ्गके तऽ विधकरी लऽ जाइ छथिन कोबर घरमे, जे कोबर घरके सजायल जाइ छै बहुत पहिलेसँ। आमतौरसँ जे परम्परागत परिवार छै, घर छै, ताहिमे तऽ कोबर घर भगवती घरके जकाँ रहै छै आओर ककरो बियाह होइ वएह घर कोबर घर बनतै, ओहि घरमे पेन्टिंग पेन्टिंग सब किछु रहै छै बनायल पहिलेसँ, कोबर घर चित्रित रहै छै पहिलेसँ। आ कोबर घरमे होइ छै की सब से देखै छियै। कोबर घरमे हाथी, जनक डाला, गोबर आ माटिसँ बनाओल मूर्ति शिल्प, पुरहर पातिल जाहिमे दीप जराओल जाइ छै। गौरी पूजन स्थल पर चतुर्थी दिन सिन्दूरदान होइ छै तऽ बियाह सम्पूर्ण मानल जाइ छै। चतुर्थीके सिन्दूरदानके बादे मिथिलामे बियाह सम्पूर्ण मानल जाइ छलैए पहिले। लिखै छथिन जे चित्रक भाषा बोली वाला भाषासँ बेसी पुरान छै। वर कनिया मिलन लेल कोहबर चित्रमे जे चित्रक भाषाके प्रयोग कयल गेल छै से प्रेम लीलामे बहुत सार्थक रूपसँ काज करै छै। बोनक भाषाके प्रयोग बेसी असरकारक मानल गेल छै। कोहबर चित्रके मूल विषय छै वंशवृद्धि, प्रेम, सुख आ समृद्धि। जहाँ सुमति तहाँ सम्पत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति विधाना। सुखी दाम्पत्य माने विचारक मेल, विचारक मेल माने शारीरिक मेल, आ विचारक मेलके बाद जे शारीरिक मेल होइ छै तऽ दाम्पत्य जीवन बहुत सुदृढ़ होइ छै, बहुत गहीर होइ छै। कोबरमे पुरैन, बाँस आ केराके चित्र होइ छै। पुरैन, बाँस आ केरा वृद्धि आ पसरनाइके गुणके लेल प्रसिद्ध अछि। नवविवाहिताके वंश वृद्धि होइ, दीर्घायु होइत से भेल एकर प्रतीक। माछ संतानोत्पत्ति फर्टिलिटीके प्रतीक भेल। सुग्गा प्रेमक प्रतीक भेल। पुरैन स्त्री योनिक प्रतीक आ तहिना बाँस पुरुष लिंगक प्रतीकके रूपमे चित्रित अछि कोबरमे। चिड़ै आ साँपक जोड़ा सेहो वंश वृद्धिक प्रतीक अछि। नवग्रहक चित्रण कोहबरमे सेहो कयल जाइ छै। गौरी पूजनके दृश्य सेहो होइ छै कोहबरमे। गौरी पूजू तऽ शिव सन वर पाउ। केरा गाछ कछुआ, भौरा, लटपटिया सुग्गा, बाँस पर बैसल चिड़ै, मोरक जोड़ी, सुग्गाके चोँचमे एकटा पत्ता, नैना जोगिन, बर कनिया हमेशा प्रेममे बन्हायल रहै तकरे प्रतीक आ ई सब व्यवस्था। कोबरमे 7टा पात कतहु देखबै, कतहु 5टा पात देखबै। एकर की अर्थ, एकर की माने हमरा नहि बुझल अछि। अहाँ सब अगर 7 आ 5टा के भेद बता सकी तऽ जरूर बताउ, एहि आलेखमे नहि भेटल हमरा। ओना कोहबरके जे परम्परा छै ताहि बारेमे गूगल बाबा सेहो बहुत किछु बतबै छथि। ओ कहै छथि जे भित्त चित्र आओर शिला चित्रके जे परम्परा छै तऽ ईसा पूर्व 30,000 से 10,000 साल पहिले तक छलैए, ततहिसँ आयल छै। आ ई जे कोहबरके जे चित्र छै से कोनो चित्रक शैली नहि छै, ई लोक परम्पराके शैली छै। ई कोहबर जे अछि से लोककला परम्परा पर आधारित वैवाहिक अनुष्ठानके प्रतीक अछि। कोहबरसँ मिलैत जुलैत लोकचित्र पाषाण युगीन सभ्यतासँ चलैत आबि रहल अछि। लता, पुष्प, पौधा, जानवर, चिड़िया, कीड़ा मकोड़ा, हल, उखड़ि, मुसल, ई जतेक घरेलू वस्तु छै सबके फोटो दीवार पर इम्हर उम्हर भेटै छै। वएह सब कोहबरमे सेहो छै। ई कहै छथिन कि हँ अच्छा, हाथ पैर, देवी देवता आओर युगल देवी देवताके फोटो, ये सब जतेक छै सब बहुत पुरान कालसँ आबि रहल छै आओर आसपासके क्षेत्रमे मिललैए। झारखण्डमे कतेक ठुनी खुदाइ भेल छलैए, पाषाण युगसँ लऽ कऽ आइ तकके जे डाटा कलेक्ट कयल गेलैए ताहिसँ कोहबर के जे लोक परम्परा अछि से मिलै जुलै छै। बर कनियाँके पहिल रातिके जे निवास स्थल छै कोहबर, से लोक परम्पराके परिपाटीके धरोहर अछि। ई हमर अहाँ सभक दायित्व अछि जे एहि परम्पराके, ई कोहबरके, ई कोहबरके संस्कृतिके जिन्दा राखी। जतऽ कतहु मैथिल छी, बियाह दानमे एकर प्रयोग जरूर करी। आमतौरसँ ड्राइंग रूममे कोहबर आब लोक लगा कऽ रखै छथि, लेकिन एकरा नवतुरिया आओर नयका पीढ़ी तक सेहो पहुँचै से कोशिश हमरा सबके हेबाक चाही। तऽ जय मिथिला, जय जय मिथिला। चैनलके लाइक करू, सब्सक्राइब करू, अबैत रहब, भेटैत रहब। जखन कोनो नया बात हैत तऽ जरूर करब। आइके लेल एतबे। तऽ जय मिथिला, जय हिन्द।